साला कैसन दिन आबि गेलै। आइयो के दिन हमरा गोइठा उठबय पड़ल। एक तऽ हमर कपर जरूर बाप, ऊपर से सब दोगला सब दोस्त, कोई अभी तक हैप्पी बर्थडे कोई बोले नहीं। आइ हो, आइ सुनलियै ने विकासबा के बर्थडे छै हो। विकास डॉन के? हाँ, जकरा छोटा डॉन कहै छौ। हे बरगाही, बहुत बड़का जुलूम हो गेलै रे, हम तऽ भुलाइए गेलियै। आइ मारा एना केना होलै? तोहर पार्टनर छै कहने, आज भुला गेलो तऽ की होलै, तनी लेटे ने होलै। चल ने विश करि देबै की। खालिए होतै जैसे। आइ मारा इहो एगो प्रॉब्लम होइ छै। रुक रुक बौआ, ले जाइ रहियै हमे लॉलीपॉप, चले ने इएह दए देबै एगो। कोन दे देबो? हम नहि की देबै छो कुछो जेबीमे। निकाल निकाल, चल दुनू आदमी देबै वएह चीज। चलते होई। ए दौड़तै की, आधा खैलियै ने तोही ने। हाँ, आधा हम। चल चलते, ओकरा कोन खाय लाबै छै। क्या विकास बाग मनाय लेबै। अरे बहुत गोसाइल होतै, जुलूम होइ गेलै तो। रुक रुक, ऐसन करे, फोन अइले हँ घर से, तो जो विकास लान आ जे होतो तो गिफ्ट हर दैया को तो दिहे, हमे ने आबै छु बादमे। ठीक छै। आ ओइजे रहिए, समझली, विकासवा के साथे। ठीक छै। Happy birthday Vikas. Thank you, thank you. आइयो के दिन तो की कर रहली हन? अरे की बतैयो, जेहन बाप जानबे करै छै हमर बाप। एगो अभी तोही पहिला इंसान छै जे हमरा हैप्पी बर्थडे बोलली आ हमरा से गला मिल सके। खाली गले मिलल छै, क्या कुछ करबी? चले ने तऽ उधर बैठे छी। Happy birthday Vikas. Thank you, thank you. तब पार्टी नहि देबी? लए के आबै छी बाबा वाला घंटा, खाली पार्टी चाही तोरा। तोरा बोलनाइए विकास। देखै छै खाली सब पार्टिए मांगते, लए के तो घंटा ने। बैठे बैठे। तब तब देखी माल फोन कर लो। हेलो, हाँ जाने मन। हाँ हाँ हम आ रहे हैं। देखी माल फोन कर, हम जा ही। ठीक छै, जो। अरे यार, सबके खाली माले फोन करे रहै छै। साल अभी तक एको गो माल नहि छै, आ जकरा बाप चचा मौसा बनेलियै ओहो तक अभी तक हैप्पी बर्थडे नहि ले बोले। कैसन दिन आबि गेलै। लगै छौ कोइ आइ रहलो हन। Happy birthday Vikas. Thank you, thank you, thank you. अकेले एली? नहि, ओहो आ रहलखन हन, तनी फोन एलै रहै हुनका, काम छै, गेल छथिन। ऐथनु फेर तोरा तऽ मिलबे ने करतन। झूठे खाली हैप्पी बर्थडे बोली, कुछो लए के एली कि ना? अरे विकास, तू केहन बात करै छी? तू हमर दोस्त छै हन, तोरा तोरा खातिर कुछो तऽ गिफ्ट जरूरे ने लए के अयबो। देखा ने। पदनी झूठे खाली पोलाट नियर शरीर बना लेली, गिफ्टो दिया कऽ काटि देली, खैलका अमदूर दली, ले अपन अमदूर। तऽ हम ओ एक तऽ अमदूर तोरा खातिर हमरा से बचि के चलि एलो, ओ बात तो फेंक देली। अगर आज तोहर बर्थडे नहीं रहतो ने तऽ भूत मिर्गी झाड़ देतियो। अरे गे ही उठ, हमरा बैठल दे, जाने नहीं छै हमर शरीर में वजन कत। उठ। झूठे के पदनी बा ढाकर भए गेल। हैया विकास आ रहल खनु रे। इहो तऽ हाथे डले ने आयल। Happy birthday Vikas. Thank you, thank you. अरे लेट हो गेलो, भूल गेल रहियो, हमरा पते नहीं रहो तोहर बर्थडे छौ आइ। कुछो ले लो कि ना? हाँ रे, तो तऽ अपन पुरनका यार छै, तोरा लिए नहि आनबै रे? देखाबो ने। निकलबो नहि करै छै साला। बड़ा नंबर गिफ्ट आनलो, जकरा बाप मौसा चचा बने लॉलीपॉप देते। लॉलीपॉप नहीं चाहिए हमरा तोहर गिफ्ट। फेकै कथी छै लॉलीपॉप? तोरा दू गो आनने छियौ, दू गो ले। नहीं लेबो। ए ले ले, आइ बर्थडे छै, बर्थडे के दिन नहि गोसाइ छै। अच्छा ले लै छियौ। हाँ। लेकिन ई लॉलीपॉप से काम नहीं चलतो। अरे आइ तोहर बर्थडे छै ने, मांग ने, जे मांगबी से देबै। अभी राखि ले ने लॉलीपॉप। डलिन बोला। कहै छथिन जे मांगबी से देबो। हाँ रे, हम छियो ने सबूत में। पक्का देबो ने? हाँ। सही देबो? हाँ रे, बोल ना तोरा की चाही, बोल। नहीं तो मारबो। अरे नहीं मारबो, हल्का में नहीं ले, मांग ना तो की मांगबी बोल। नहीं तो मारबो। अरे नहीं मारबो, कह रहलियो आइ तोहर बर्थडे छौ, नहीं मारो बर्थडे के दिन। तोरा वहाँ विश्वास नहीं ने छै? एक बार गई विश्वास नहीं छौ तो ले, बोलबी की चाही तोरा? तोरा विश्वास नहीं ने हमरा? तो बरगाई खीस बरेबी की करबो? पूछ रहलियो तोरा की चाही, बता ना की चाही तोरा। दुनिया के तमाम चीज नहीं लायक देलियो तो फिर हमरा कहिए तो। पक्का? पक्का। बियाह करा दे ना हमरा, इएह हमर बड़का गिफ्ट। देख रहली गोलुआ पदनी भाई एक बित्ता छेबे करी बियाह करबी। ई तो छोड़, बरगाही खिलेतै की रे? कोन धंधा करै छै, की खिलेतै? ओ हमे ने जानबै की खिलेबै, खाली कराय दो। नाम के क्या बित्ताक छै रे? ठीक से अढ़ाइयो बित्ता नहि होतै। 5 फीट के छियै, 5 फीट के। बरगा इएह सब कारण से छै ने दुनिया में जे विनाश आ रहल हन, एकरे एकरे धिया पुता के कारण। 14-15 साल के छै हमर, साला केस उड़ि गेलै, बियाह नहि होइ छै, एकरा 14-15 साल में गिफ्ट चाही। कैनी आनि तो नहि करबो तऽ की हमहूँ नहि करियै? तोरी भूत के दही एकरा खाइ दही, दही एकरा बियाह करबाय। मार तऽ ललहो मरहा, बिहार नहि करबैयो, लेकिन साँझ के केक कटवा दी। आ आ आबे ना, आबे। अरे तोरा खातिर चंदो चुटकी करके तोहर केक कटवा देबो, ठीक छै? हैप्पी बर्थडे होतै तोहर। तोहर बर्थडे होतै, ओहि टेंशन तो नहीं लिए, चंदो चुटकी करबै लेकिन तोहर बर्थडे करबै। बर्थडे मनाएगा तुम्हारा भाई, बर्थडे मनाएगा। गिफ्ट लेने अयबो। गिफ्ट लेने आएगा, चल। एने देखी ने तो दोनों तो देखिन दुनू रे काटी ए बड़वा ऊपर तक ऊपर। हां हां इमली चाटबो नाम दुनू के बियाह।